नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी समदिया डॉट कॉम। हम छी अक्षय आनंद। आइ हमरा लोकनि एखनुक समयमे मिथिलाक लेल सबसँ महत्वपूर्ण विषय अल्हुआ सुथनीक डीएनए टेस्ट करब। अल्हुआ आ सुथनी मिथिलाक प्रतीक अछि। ई अदौसँ मिथिलाक अर्थव्यवस्थाक रीढ़ तऽ अछिए, सङ्गहि सङ्गहि एकर प्रयोग हमरा लोकनि अपन भाषाई सौन्दर्य बढ़ेबाक लेल अंग्रेजी आर्टिकल जकाँ करैत छी, जेना अल्हुआ लिअ सुथनी साथी लेल। कहियो हमर सभक मुख्य खाद्य पदार्थ रहल अल्हुआ सुथनी आइ पुनि चर्चामे अछि। जमानामे अल्हुआ सुथनी रुपैआमे 4 किलोके भेटैत छल। परिश्रमके बल पर अल्हुआ सुथनी अपन मोल बढ़ेलक, 30 रुपये प्रति किलो धरि पहुँचल। तऽ किछु डिजाइनर पत्रकार एकर तुलना मैथिली आ मिथिलाक्षर सन महत्वहीन, तुच्छ आ निरर्थक विषयसँ कऽ एकर अपमान कऽ रहल अछि। असलमे इएह सोच गरीबक विकासके बाधक छै, वा ई कही जे गरीबके आगू नहि बढ़ऽ देबऽ चाहैए। एहनमे सामाजिक न्यायक पैरोकार अल्हुआ सुथनीक अपमान किए आ कोना बर्दाश्त करता? ई डिजाइनर पत्रकार एसी हाउस आ कॉफी हाउसमे बैस सुथनी अल्हुआ जे माटिक उपज अछि, वा ई कही जे माटिसँ जुड़ल अछि, वास्तवमे कंदमूल अछि, तकरा फल कहि लांछित अवहेलित केला अछि। मिथिला, मैथिली आ मिथिलाक्षर संभ्रांत लोकक टिटिम्भा छै। की एहिसँ गरीबक पेट भरतै? नहि। पेट भरबाक लेल अन्नक संग फल चाही। गरीब लोक, एकटा अदना आदमी फलक शौख कंदमूलसँ पूरा करैए आ ताहि कंदमूलक तुलना एकटा तुच्छ मिथिलाक्षरसँ करब निंदनीय अछि। सुथनीक तुलना मिथिलाक्षरसँ करब धार्मिक, ऐतिहासिक वा पौराणिक कोनो दृष्टिये उचित नहि। सुथनीक पुरान इतिहास अछि। जहिया मनुक्ख नहि बजैत छल, नंगटे रहैत छल, घर नहि रहै, तहियो कंदमूल पर गुजर करैत छल। वनमे कंदमूल अर्थात अल्हुआ सुथनी मात्रेटा सहारा छलै। सुथनी कोनो भाषासँ पुरान अछि, जखन कि मैथिली आ मिथिलाक्षर 7म सदीक उत्पाद अछि, जकर निस्सन प्रमाण ज्योतिरीश्वरक वर्णरत्नाकरमे भेटैत अछि। जखन कि कंद पर पुराण अछि, स्कंद पुराण। अहाँ कंदक महत्व बुझि सकै छी। सीता अर्थात मैथिलीक पाणिग्रहणसँ पूर्व मर्यादा पुरुषोत्तम राम गुरुकुलमे कंदे खा गुजर करैत छलाह। एहनमे सुथनी अर्थात कंदमूलक तुलना मैथिली आ मिथिलाक्षरसँ करब एहि जमाती आ डिजाइनर पत्रकारक मानसिक दिवालियापन नहि तऽ आओर की। पवित्रताक गप करी तऽ एहियो मापदंड पर सीता अर्थात मैथिलीसँ बेसी पवित्र अछि सुथनी, कारण सीताके अपन पवित्रता साबित करबाक लेल अग्नि परीक्षा देबऽ पड़ल छलनि, मुदा सुथनी पर आइ धरि केओ आंगुर नहि उठेलक। सुथनी ससम्मान छठिमे अर्घ बनैत अछि, वा ई कही जे एकरा बिन अर्घौती पूर्ण नहि होइत अछि। अंतमे एतबे कहब जे मिथिलाक्षर सन महत्वहीन विषयक तुलना सुथनीसँ कऽ ई डिजाइनर पत्रकार अपन नीचता देखौलनि अछि। एहि लेल उक्त डिजाइनर पत्रकार लोकनि, जमाती लोकनि संगहि समस्त मैथिलके सुथनीसँ माफी मंगबाक चाही। हमर कर्तव्य अछि जे सुथनीक सम्मानमे हम आवाज उठबैत रहब। जय सुथनी, तय सुथनी। बाजू आनंद कंद महाराज की जय। धन्यवाद।